भूख तुख नहि लागैए? तऽ लागे नहि है भूख। आँय, तऽ अगना जाके देखती कि ने पुतहु सबके। आब उ सब थोड़ी ना अभी सुति के उठल होत, भोरो बिहान होते तब न उठतै। अना सोचबै, हमरा तऽ लागैए पेटमे कलबल्ली माचल यऽ। आँय, आ कोनो चायके नहि दै छियै? तऽ अपना सबके नहि का ओकरा सबके थोड़ी ना भूख लग गेल है। तऽ कहबै ने जाके, उठेबै ने। बजर खसुआ, हम जाके उठैये हमरे 10 गो बात कऽ देतम। एतेक डोर होइए अहाँके? आँय, अहाँ गार्जियन छी तऽ उठेतै के से खूब। हमरा ओते नहि कहू, बन जखनी बनत तखनी खायब। बहिन जुटे कखन बनतै कखन खायब से नहि कहि। चलू ने लाल काका तऽ जेबै, हाल समाचार पुछबै, बाते बातेमे किछु खा लेबै एहिमे। सही बात कहै छै, चलू ओकरा अंगनामे देखबै ओकर सीम फड़ी है कि नहि। चलू तऽ देखै छी, चलू चलू आराम से। कोनो चायके नहि दै छियै अहाँ खाना सब पर। बुझै छियै हम बैठ के सबेरे सकाल खाइ छी आ अहाँके नहि चाय देबाक चाही से कहू। सब काम हमही करियै। नइखी मांगत साया सारी, नइखी मांगत कंगना, रहिता आँखी के सोझा हमरा परदेसी मोर सजना, रहिता आँखी के सोझा हमरा परदेसी मोर सजना। लाल काका। झुनाल काका छथिन? हाँ कनिया। लाल काका कहाँ छथि घर? इनका सबके पता नहीं छन? नहीं कनिया, हमरा नहीं छै पता। कतऽ गेलै? अपने सिमरिया गेलखिन ना। सिमरिया गेलै अपने? हाँ। की बात काकी, बड़ा सवेरे सवेरे एलियै कनी भेंट घाट करै ले। हाल समाचार अच्छा। पूछे ला एलियै। ओ और सब ठीक छन ना हिनकर? हाँ सब ठीक है, तू ठीक छ ना? हाँ हम कथी रहब, हम तऽ ठीके छी। की करै छु? खाना पीना बनाबै छी, की करिए। कनिया कहलियै टमाटर बड़ घुलि गेल। गाछे में पैक पैक जाइ है के, तऽ आब की करिए, लबै छी तोड़ कऽ तऽ गलि जाइ एके बेर में। ओ देखै छु सड़ उड़ भी गेल पूरा। तऽ कहली सबके धो धा कऽ चटनी बना लेबै, चटनी बना के राखि लेबै 2 साँझ 3 साँझ खेबै। कहलियै कनिया उ जे सीम के पेड़ लगैले छलू से की होला? पता नहि, ओहि सीम के पेड़ में कोन धुसबा धुसनिया सब नजर लगा देलकै, सीम के पेड़ सूखि न गेलै। अच्छा। हाँ सूखि गेलै सीम के पेड़ की नहीं है या, पहिले कते के तोड़ैत रहै छलियै के छिपा कऽ। जय कहियो ने खाइ तऽ पुछियौ ने कनि। हम नहि कहब, अहाँ अपने कहियौ। अरे कथी सब गुदुर गुदुर करै छथिन? जा काका। कथी बनबै छी कनिया? अखन तऽ भाते कदन चढ़ने छी, किया की बात? दवाइ खैतियै ने तऽ खाना खा के ने दवाइ खाइ छै, डॉक्टर साहब से कहै छलै, तें कनि देखलू कथी बनबै छियै से। कनि दऽ दी तू खाइ लए। तऽ ई खैथिन? हाँ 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 कनिया। तऽ हमर खाना तऽ चढ़ले छै एक काकी, तऽ हम कहाँ से दो दिए गो? बसियो खुशियो देबै ने तऽ खा लेतै बुढ़बा। खा लेबै, बसियो कसियो खा लेबै, की हेतै? अच्छा ठीक छै, बसियो खा लेथिन ने तऽ हम देखै छियै रतुका छै कनि बचल। हे गे जान कहिया हमर शादी हेतै, कहिया माता कोराबा, कहिया हम जेबै ससुररिया गे जान, हे गे जान। कहलहुँ नंदिनी, लोग सबके जब बियाह होइत देखै छी तऽ हमरो मन करैया कि हमहूँ शादी कऽ लेती, हमरो दुल्हन के जोड़ा में रहे में बड नीक आ लगे। गई तू बियाह कर कते खखुआल छै, अभी तो तोर बड़के भैया के बियाह भेलो, तब तोर दीदी के बियाह होता ने, तोर बियाह होता। गे तऽ कथी कहलु तोरा, लोग सबके जे देखै छी दुल्हन बन के सोमवार पर जाइत, हमरो मन करिया कि हमहूँ सोमवार पर चढ़ती। जाइ छी चाची के कहबै से एकरा बियाह कऽ देने भागि जाइत। चुप गे, तू बड बाजी छी, चल अइली अगना में। भौजी ये भौजी ये कतऽ गेलियै भौजी? आय झूना लाल काका यही अगना में खाइ छै। आओ काका, तोरा घर खाना उना ना बनल हो, एती एती कर मारी छौ। जल्दी जल्दी खाना, लोग सब अइले की कहत? खाइते छियै। आइयो काका, तोरा अगना में खाना ना बनलो जे एतऽ खाइ छौ? गे हमरा लगे बुझे चाव सब तऽ सटि गेल ना, उधर मांगि के खाइ है। है छौरी देख, कुमार बार छै, लोल के टप टप बजी छौ। यही खेला करी ननद सब। हाँ, ये। कथी लऽ के एलियै ये, ये? ये भौजी बेन लेके अइली है। कथी के बेन छै ये दाई? हमर भौजी आले है नैहर से, ओही के बहन है। अच्छा रुकू, लऽ के अबै छी। बेन लऽ के एलहुँ हन तऽ लिअ, दऽ दिअ। धऽ लिअ, अपने से धऽ लो ना। चूड़ा है, मूंगा और खाजा मिठाई सब नहीं छै की? खाजो छलियन, लेकिन ओहिमे फोफरी लागल हल, ओहि लागी न देली। कते दिन एते गाल पड़ल कि चाची से बात हाँ। कते दिन के छोरी से फुफरी लागि गेलै ये? आ पता नहीं ओती से बना के भेजले रहले, हम सब देखे गेल। और बेन बाठी के ये? हाँ अभी 3 गोरा के देबे के है। अखन कुमार बार छी, सगतर घुमैत रहू न बेने के बहाने। जहिया शादी बियाह भऽ जायत तऽ यहाँ घुमनाइ निकलि जायत। ये भौजी, अहाँ के अंगना में बुढ़बा खाना खाइए? एकरा घर में खाए ला ना है। ए, छोड़ू न, आयल छलै अंगना में मंगलखिन हँ तऽ दऽ देलियै हम। आब कथी कहियै, केना कहियै कि नहि छै, तें दुआरे। ठीक है भौजी, जाइ छी, दोसरो सबके देबे के है। आब दोसर दिन होते होते। यो भेल भेल नहि खायल, चलू ने, उठू ने। हैया जल्दी। भऽ गेलै खायल। 10 घंटा से खाइ छी। का भेलन ने, जेहा छलै बसे ने बसे सेहा दऽ देलियनि हँ। ए हे, बहुते केलियै कनिया, एते खा लेलियै ने तऽ 12 बजे तक आब तीत जेबै आराम से, आ तकर बाद खेबै। आ बादमे मौगी, तू अपना ला मांगि ले ने, तोरो ने भूख लागल छौ। से तऽ सहिए कहै छै, हमरो बड़ भूख लगे। मांगि ले ने कनि। कनिया। हाँ काकी। कहलिया कुछो बचल उचल नहि तऽ दे देना कनि हमरो। यो काकी, पहिले कहितथिन तऽ ओही में से आधा हिनको दऽ देते, आधा बुढ़बो के दऽ देतियै। आब कहाँ छै? आब खाना पीना बनते छै, जाथुन आब। तखनी अहाँके कहै छलहुँ हमरे साथे खा लिअ, आ से अहाँके खाइमे लागैए आ भूखे रहू टिटिया। दोसर अंगना में केना एके साथे खायब? अपना घर रहते रह तब ने एगो थरिया में खैती रह दुनू गोरा। लिअ, आ भूख छै तताइत रह, आब तताइत रह, हमरा की तऽ जा दियौ। हँ, तऽ चलू। चलू। ये ये कहाँ गेलू ये? ये चाय ताय बना के लाओ ना ये। हाँ, चाय बना कऽ दै छियै, पीले कोना धिपले धिपले। ई, कनका सुति कऽ उठे में जे हमरा लेट भऽ गेलक, सब बुढ़िया भागि गेलै कहाँ ने कहाँ। इने से बर्तन बासन मीट दै छियै। हम सबके बाप के नौकर छियै, बना बना कऽ देबै खाय लए। नहि कोइ कुछो करतै तऽ हमहूँ नहि कऽ कऽ देबै कोनो चीज खाय लए। देखै छियै के हमरा कथी कहै छै करै लए। हँ, हमहूँ नहि करै छियै, ओकरो नोचि कऽ खोसि देबै हम। देखे चाक बरबरी के जे बीमारी धऽ लेलकौ ने तोरा, ये तो हम खून कऽ देबौ, खून कऽ देबौ गे। चाय बना के लागल ना गे। एनाहिते चिचियाइत रह मर्दाबा, मतारी गेलो भोरे उठ के टूर करेला। हम कहलहुँ चाय बना कऽ दै छियै। कहाँ गेलियै उड़री भौजी? के हमरा कहलक उर्री? हम कहलहुँ, बुझ जाओ, हमरा उर्री कहबै तऽ हमहूँ की की कहब से। छोड़ दमियै। तऽ छोड़बै ने तऽ हमहूँ नोचि कऽ खसि देबी। एक कोस के दाँते काटि लेब, गाल गाल। अच्छा दाय, केना केना आबे के भेल? हमर भौजी नैहर से आली ना, उहे बेन देबे आइली है। अच्छा, आलो प्लेट लेके आबै छियै। एक, दू, तीन, एहिमे से एगो भौजी के दऽ दै छियै, एगो मनीषा के दऽ देबै, एगो पूजा के दऽ देबै ने। ठीक है। हाँ, बन बांटते बांटते एगो छौरो के नहीं पटा लेब दुनू को? ए, छौड़ा के नहि पटेबै, अहीं भाई के हम पटा लेब। हमरा भाई के? अही हर जा मिटा से अपना भाई के बियाह करब? अहाँ के भाई से बियाह के करतो करियकबा से? ये हमरा भाई ने अहाँ के पसंद करत से कह दे छी। हमरा भाई के त खूब सुंदर सुंदर छे भाई हमरा। जाओ, हम ई सब कोनो करियकबा के पसंद करब। कहलियै भौजी, एगो बात कहू? अरे, कोन बात कहू? धर ना। तक धर, चलू ने साइड में। की बात छै आ कजन? कहलियै भौजी, अहाँके घर खाना पीना न बनलक ह? खाना खाना दा अहाँ किया पूछ रहल छियै? एहि दुआरे पुछलु कि अहाँके ससुर के आ सास के देखलियै चौरा पाटी वाली भौजी के अंगना में खाइत। हमर सास ससुर चौरा पट्टी वाली के अंगना में खाइ छलै हन? हाँ भौजी, हम सब देखली तऽ हमरा सबके बड़ा खराब लागल। अपन घर अंगना छोड़ के दोसर घर जेतै खाय ला? आइ गे, चुनालाल भैया के कथी के कमी है, तब जाके ओकर बाप मतारी दोसरा के अंगना में खैतै? केताय केताय, ई बुढ़बा बुढ़िया नाक कान कटा देलकै। ई छौरी सब जे जतै तऽ भरि गाँव में सबके कहतै कि चौरा पट्टी वाली के अंगना में छतर पड़ल के सास ससुर खाइ चले बैठ कऽ। आँय, ई बुढ़बा बुढ़िया कैसन भऽ गेलै? भौजी, जे देखली से कहली, बुरा नहीं मानम बात के। जाइ छी हम। ठीक है। चल गेल, चल। बुझक तऽ सुबह ने हम कहै छी जे बुढ़बा बुढ़िया भोरे से उठि कऽ कतऽ चलि गेलै? आँय, दोसर के अंगना में जाकऽ खेलकै या पूरा गाँव में छौरी सब जतै कहैला, पूरा गाँव में हिमताई होतै। आँय, हाय। ई नीक है? है, सुन तऽ। कथी कहै मैं छी हमरा? तोरा एक जुग से कह रहल छौ कि चाय बना के ला, चाय बना के ला, आ तू एतऽ जे भनर भनर बात बड़बड़ा रहल छी। हम से को- भनर भनर मारि नहि देबौ ये। बड़बड़ाइ छियै। ए, मारि देबौ तोरा, मार। हाँ, सब दिन तक कहै छै मौगिया बदमाश है, मौगिया बदमाश है। आँय, आ बाप महतारी बदमाश है तऽ कहै छियै एको बेरी? आँय, आइ हमरा कनका सुति कऽ उठे में लेट भऽ गेलै या तऽ सबटा बर्तन देख लेब मैजे के पड़ले है। अहाँके माय उठि कऽ कनका बर्तन बासन नहि मिलतै? आइ कनका झाड़ू पोछा नहि लगा देतै? आइ गे। आँय? हमर माय तोरा बर्तन बासन माजि के देतौ? हाँ, हमर माय तोरा खाना पीना बना के देतौ? ना। या तोरा हाथ पैर में घुनाठी धऽ लेलकौ? हमरा तऽ घुनाठी धैये लेने है, मगर अहाँ माय बाबू के जे हाथ में घुनाठी नहीं देने है तऽ बना के नहीं खेतै, दोसरा के अंगना में जेतै आ मांग के छिपे छिपे चाटतै। आँय, भीख मांगे ला दोसरा के अंगना में जाय ला होय, ओहिना में घुनाठी नहीं देने। पता है अहाँ के माय बाबू की कैलक? हाँ, भोरे भोरे सुति कऽ उठि कऽ गेलैया आ चौरा पटियाली से मांग के खैलक। आँय? रुपा बुझक अगे या छैत घर में दाना पानी आ आ करै बेचने गेलै मांग के बुढ़बा बुढ़िया खाइ ले। बुझहक मांग के गेले खाय ला त पता कजलिया नंदिनी नहीं है उ बन बाटे गेल छले उहे देखलकै त ये त हमरा कहलकै ये उ हमरा कहलकै भरि गांव के लोग के कहती जे भरि गांव के लोग के कहता भरि गांव के लोग उलहल देतै। बुढ़वा बुढ़िया के मन में की चलि रहल छै से नहि जानि। अपन दाना पानी घर में छोड़ के आ गेलै हन दोसर अंगना में मानि चानि के खाय ला। आँय, अब उ दुनू छोड़ी देखलकै पूरा गांव में शोर कऽ देतै से फलामा के बाप में आबे दोसर अंगना में मांगि मांगि के खाइ है। आँय, बुझल तऽ कते हिंताइ वाला बात छै। आँय गे, ई बुढ़वा बुढ़िया कहाँ गेलो गे? बुढ़वा बुढ़िया जतै कतऽ? आँय, खाय के रहतै तब ने अंगना में आके घुमती गे, जब मिलत खाय ला। अब तऽ खा के कचुआ के घोते कतौ पर पड़ल जतै कहाँ? खाली बुढ़वा बुढ़िया मिल जाए तकर बाद ओकरा हम देखाबै छियै। आँय, तकर बाद देखाबै छियै। देखै छियै हम, देखै छियै। देखै छियै माँ आइ काल्हि के गलती देखै छी, देखै छियै हम जे कोनो गलती करै तऽ सीधा धऽ कऽ पिट पिटा देतै, कहतै मौगी ई गलती केलकै आ बाप महतारी के आरती देखतै फूल चढ़तै। हम महात्मा जी देखियौ झूनालाल जी, रामायण में जे लड़ाई भेलै प्रभु श्री राम आ रावण के बीच में, तकर कारण की छै से जनै छियै? की कहलियै? अरे प्रभु श्री राम आ रावण के बीच में जे युद्ध भेलै से ककरा कारण भेलै? नारी के कारण। नारी के कारण? ओ हो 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 यौ, कथा जे सुनै छियै तऽ कनि ध्यानसँ सुनल करियौ ने यौ। गाड़ी नहि कहलहुँ, नारी कहलहुँ, नारी। आ नारीके मतलब भेलै हँ सीता मैया, सीता मैया। ओ सीता मैया। हँ, आब आगाँ सुनियौ किया भेलै। सीताजीके अपहरण कऽ लेलकै रावण छलसँ। की केलकै? छलसँ अपहरण केलकै आ लऽ कऽ सीधे चलि गेलै लंका। आ लंका गेलै तऽ ओहिठाम अशोक वाटिकामे कैद कऽ कऽ राखि लेलकै। ई बात जखन प्रभु श्री रामके पता चललै, हँ, तऽ अपन जते बानर सेना छलैए सबके इकट्ठा कऽ कऽ आ लंका पर चढ़ाइ कऽ कऽ आ तखन सीताके ओहिठामसँ छोड़ा कऽ अनलखिन। तऽ रामायणके लड़ाइ ककरा कारण भेलै? नारीके कारण, सीता, सीताजीके कारण। हाँ, नारीके कारण। अब आउ महाभारतमे। ओ ओहोमे नारिये के कारण लड़ाइ भेल? हँ यौ, ओहि नारीके नाम छलै द्रौपदी। एकटा द्रौपदीके 5टा पति छलैया। महात्मा जी, हमरा बहू के एके गो पति छै, उ छियै हम, 5 गो कहाँ छै? अहाँके कनिया के गप नहि कहै छी, महाभारत के बात कहि रहल छी ना। तऽ रामायण कहलहुँ नारी के कारण युद्ध भेलै, महाभारत जे छै सेहो नारी के कारण भेलै, द्रौपदी के कारण भेलै। आ शत्रुघ्ना के देखियौ, अपन गाँव वाला शत्रुघ्ना यौ। तऽ महात्मा जी हमरा बाबू के इएह बात सिखाबै छियै कि हमरो बाबू जाय आ हमरा बहू के दू सटकी लऽ के मारि बैठे आ हमर बहू तामस पीत में जाके आबे केस कऽ दे, दुनू बाप बेटा अपन जेल में। अरे नहीं, अहाँ गलत बुझलियै, हम तऽ कथा कहै छियै ना। कथा कथा कहि रहल छियै ना। ई कोन किताब में लिखल छै ई कथा? कनि कहू ना, हमरा देखाउ ना, देखाउ ना। कथा कहै छियै तऽ कथाए नहि कहबै यौ। अहाँ तऽ कथा कहैत कहैत गाँव घर के खिस्सा पसारि दै छियै, गाँव घर के लोक के सनका दै छियै आ लड़ाइ लगा दै छियै। ओ झूनालाल जी, अहाँके बचवा जे छै ने अशब्द बाजि रहल अछि। भगवती के कहियो हिनका जे छै से बुद्धि देतै, बुद्धि। हे, मैं तोरे कहै छियौ, उठा ना हो। की बात छोड़े, की बात छोड़े? तू एम्हर आब। हाँ, की बात छौ? देखी, की बात छौ? तक चकाइ बैसा छै ना, किया? बैसा ना तू पहिले। किया चकाइ छै? की बात? ई की सुनि रहल छियौ? ई की सुनि रहल छी? कथी? अपना घर में खाना पीना नहीं छै जे तू लोक सबके अंगने अंगने जा जा के मांगि मांगि के जे खाइ छह? आँय, इएह काज करै छह? कथा सुनै छह तऽ इएह कथा में तोरा लोक सिखबै हँ? एक बेर ने बाजि सक, बुझल ने ने? आँय, कन्या के तू मोन बढ़ा दही। आँय, हमरा कहै छै रे, हमरा तू ज्ञान दै छै जादे। कथी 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 मन कथी रे? कथी मन बढ़ा देली? आँय, एक राति हमर कन्या के उठे में लेट भऽ गेलै ताहि के मतलब कि तू ई काज करे लगबह, लोक के अंगने अंगने जाके मांगि के खेबह? ककरा ढिलाइ छियै? ककरा ढिलाइ छियै रे? ककरा ढिलाइ छियै? आँय, तो तऽ गुलाब बना लेने छौ रे, तें डरे ने बाजै छै। आँय, अच्छा मान लहक कि हमरा कन्या के लेट भऽ गेलै उठे में तऽ हमर ढिलाइ छलै। आँय, मैयो तऽ छलै ने हो, मैं अपन दूगो सोहारी बना दैतौ, तोरा बेसी भूख लागल छल तू सोहारी खा लैतौ। आँय, आ ई दोसर अंगना में जे खेलहक हन कते हिनताइ वाला बात छै। ओ दुनू छौड़ी जे देखलक ओ पूरा गाँव में शोर कऽ देतै कि नहि कऽ देतै? आँय, तऽ शोर कऽ हम देतै की कि नहि? करियै से कह। गेल छलियै कनि कक्का के भेंट करै लए तऽ कहलकै कनि खा लै लए, तऽ खा लेलियै, तैमे कोन बात छै? अरे, तोरो लाल काका कक्के लगतौ हमरो लाल काका कक्के लगतै हैं कि तोहर सबके भैयारी वाला लाल काका हो हैं बात करैया चौरा पट्टी वाली अंगना में जाके मांग के खेता भिखमंगा वाला काज कर एमे भिखमंगा वाला बात की बात करै छियै हैं तू जाके सार लान वाला छै रे जाके इज्जत वाला एक बात छै कान खोल के सुन ले हाँ, अगर कथी? एहि तरह के व्यवहार रखबाक ना लोग के अंगना अंगना मांग के खेबाक ना तो घर से निकाल देबा दुनू फलान के रे भाई मैं कह सकले हो तू हमरा तू घर से निकाल देबे रे हमरे आर जाल आ हमरे तू के जे घर से निकाल देबो तूरा निकाल देबो तते मन बढ़ल छै तोरा घर वाली के नीचा छोड़ा के कपार मुंह ए, कपार फोड़ मुंह समझ के फोड़ बाप दी कपार हैं मैं इहे तोरे तोरा जन्मे छोड़े इहे सब दुआरे हैं हैं किछु पूछै छी मैं कहाँ गेली मैं कहाँ गेली गेल हेतै कतौ कतौ गेल हेतै हैं ई बुढ़वा तऽ मिले ई बुढ़िया कतऽ है कन भिख मांगी ई कतऽ है कन परचट्टी एते बर्तन माजि दिलियै तैयो आर आनन के आनन के बर्तन देले जाए पता नहीं आप कितने बर्तन मजबै तऽ काकी नहि भेलन माजल कनि ओ भैया के माजि दियथिन तऽ कि माय और बर्तन सब पड़ले छै कलिया कनि कुकर के ओइ टोकनी के नीक से रगड़ के माजि देथुन करखा बैठ गेल से नहि नीक लगैत रहै बुझलखिन कनिया। बात ये ने चूल्हा पर भनसा करै छै तऽ करखा लागिए जाइ छै कनि रगड़ रगड़ के माजि दियथिन तऽ गदाय गदाय ई बुढ़िया एक नंबर के परचट्टी है आय दोसर के अंगना में जाकर चौका बर्तन करे है खाई है आय ये रोटी लाज शरम नहीं होए कि अपना अंगना में को धो के खाए से नहीं होता है आ दूसरा के बर्तन मिलते झाड़ू लगते आ तब खाए ला देते त खोते हाँ गेले ये मर्दाबा अपना आँख से देखते ना मर्दाबा तब कहते कि हम बाप मतारी के हनिया हैया देखहक देखहक तूहो मांग के खेलक दोसर अंगना में आ इहो हैया चौका बर्तन कऽ कऽ हदा मांग के खा रहल छै खा रहल छै हाँ देखा सुनलक ना सब कहै छला से गै मौगी ओकरा अगला किया गेलही चौका बर्तन करै लए जे दिए देखलको हन सब ताना मारै छौ रे तोरी भला के दैतन ये बुढ़वा बुढ़िया नाक कान कटा देलक गाँव में नाक कान कटा देलक गए ये कोन चीज के अपना घर में कमी है गे आँय चाउर नहीं छै कि आटा नहीं छै कि गेहूं नहीं छै कि आलू नहीं छै प्याज नहीं छै दालि नहीं छै की नहीं छै अपना घर में गे आँय तू जे लोग के अंगना में जाके बर्तन चौका सब जे करै छी आ तब जे खाइ छी मांगि मांगि के नीक लागै छौ आ तू हो तऽ तेने भऽ गेला तू कोन कैला नीक ने छह? करब हैं छमछिकनी जे बाउ ह से 8 बजे जे उ सुत के उठे ह हम ओकर बा बापू के नौकर हैं जे हम कह धो के देबो तो तोर बहू अथी कर खैत अच्छा तऽ अपना घर में जे कह धऽ के खेबे ओहि काल में नौकर तू भऽ गेलही हाँ आ सर अंगना में जे नौरपन करै छी आ तब जे एकर खिया दे तऽ ओ बड़ नीक भऽ गेलै गे दोसर आदमी हमरा दूगो बात कहत हमरा मन में तेख नहीं लगे आ तोहर बहू जे दूगो बात कहत हमरा मन में तेख लग जाए आरो तोरी के देखहक देखहक हमर बहू के बात के एकरा तेक लागै छै आ दोसर जे दूगो गैर बात दै देहो तऽ ओ बड़ नीक लागै छौ नहि हे बौआ तोहर कनिया बैसा के खेतो तऽ ठीक छौ तोब तऽ नहि मांगबो कतौ खाना नहि तऽ हम ओनाहिते मांगते रहबो खाना देखहक देखहक केना एकरा दुनूके समझैयै से नहि जानि आइ हो तू जे दोसर अंगना में जे हवे चौका बर्तन करे है मैं आ तब जे खाइ लए दे आ मांगि के तू खाइ छहक आँय ओहिसँ तऽ बढ़िआँ हेतै हो आँय मैं कनि हमरा कनिया के साथ दऽ देतै दुनू साउस पुतोह मिल के खाना पीना बना लेतै ठाठ से अपन खेतै आँय कोइ दुसबो नहि करत कोइ हँसबो नहि करत आँय लोक नहि ने कहतै हो जे तोहर माय बाप मानि चानि के खाइ हो अपना घरमे कऽ धऽ के खेलकै आँय कते नीक वाला बात रहतै हो रे बौआ तोरा जते ज्ञान छौ ने तते तोरा कनिया के नहि छौ ज्ञान नहि पठे जे त्याग है आँय दोसर नाम मान सम्मान होइ छै के दोसर के काम करै छै तोरा कनिया से पटबे नहि करै छै अच्छा तऽ दोसर मौगी लग जाइ हकन माय जे खिस्सा पसार ला ओहि मौगी से बड़ा पटै है हैं बड़ा पटै है हमरा बहु से नहि पटै है कैला ने पटत हाँ दूसरा अंगना में जाइ छी तऽ इज्जत करे पिरिया दे बैठेला चाय पानी दे तोर बहू दै हौ कथी हमर बहु झरका दे हो झरका दे हो हैं? तोहर बहू के तऽ जे हम तू झरका साउस दै में छी एगो आँखि चापे के चलबी से नहि हेतौ एगो बात बर्दाश्ते कऽ के चलबी से नहि हेतौ हैं? आ तू जे कभी हम 19 20 नहि हैब हैं तब तऽ ओना में घर चलतै कऽ कऽ हम ही मरि जाइयौ नीक रहतौ गै बुढ़िया कते बाजै छै तू तोहर बहु बैसा के किए तो तब तो हम अतै रहबो तब तऽ कथी लए हम जाब बाली आँय देखतौ ने तोहर बहु तऽ ठीक छै हमर बहू तोरा दुनू प्राणी के बैसा के खिया हाँ हाँ और कुछो हाँ, हमरा कोनो इएह काम धंधा तोरा सबके नहीं करे के ह और कुछो नहीं है तो हम सार के काम काज छोड़ के या तोरा दुनू प्राणी के हम कऽ धऽ के खियेबा और और आ ले ले ले, ले हमर सरबन बेटा रे कहाँ छले तू एता दिन से हाँ तू भाई घरे पर नहि छलै बुढ़िया नहि तऽ देख के तोबर खाबै छै तू दुनू प्राणी हमरा माथा पर हाथ दऽ के क्रिया खा कि आइ के बाद दोसर आंगन में मांग चांग के नहीं खायब आइ के बाद दोसर अगना में मांगि तांगि के हम नहीं जायब। सही बात सही ना हाँ। तो देख लिया इहे बात पर अटक रही है ठीक छै। इहे बात पर बुझियौ देख लेलियै दर्शक बंधु मर्द कतौ के नहि छै कतौ के नहि छै ई हमरे घर के लीला नहि घर घर के लीला छै अब अहें कहियौ हैं एनामे मर्द केना जीते अरे बहु दिस बाजैया तऽ माय कहतै बहुके पक्ष लऽ कऽ लड़ै है हैं बहुएके धऽ कऽ रहैया माय बापके छोड़ि देलकै आ माय दिस रहियौ तऽ बहु ओने से गरियात अब अहें सब कहियौ कतऽ जेतै मर्द ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी अरे समझदारी से काज लैके यऽ तब ये घर परिवार चलत आ नहि समझदारी से करबै तऽ एनामे घर बिलटि जायत ताहि दुआरे एहन काज नहि करब जेहन काज ई सब करै छै।